नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। हत्या भेल अवस्था में महिला के लाश भेटल मुख्य प्रशंसा। धनुषा में एक गोटे महिला के हत्या भेल अछि। धनुषा के हंसपुर नगरपालिका 7 के 55 वर्षक शुभ देवी मंडल के हत्या कयल गेल। धनुषा के शहीदनगर नगरपालिका 4 नन्नूपट्टी नैहर आयल ओ महिला बीतल साँझ 7 बजे से संपर्क विहीन भेल छलनि। हिनकर लाश आइ भिनसर 9:15 बजे दिस गामे नजदीक रहल गहूम खेत में भेटल अछि। मृतक मंडल के शरीर के विभिन्न भाग में घाव चोट पटक देखल गेल अछि त कोई गोटे हत्या क क खेत में लाश फेंकने हैत प्रहरी के आशंका समेत रहल अछि। घटनास्थल के तालीम प्राप्त कुत्ता सहित अनुसंधान के लेल डॉग टोली आबऽ लागल। धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रंजन आवाज जानकारी देने छनि। नैहर में किनको मृत्यु भेलाक बाद ओ एतय आयल छलनि। साँझे से हरायल हिनकर खोज तलाश के क्रम में हत्या भेल अवस्था में आइ लाश भेटल अछि। जनकपुर धाम सहित मिथिलांचल क्षेत्र में आइ चैती छठि पाबनि रहल अछि। चैती छठि के मूल विधि आइ डूबैत काल सूर्य के संध्या अर्घ देल जाइत। काल्हिखन सोम दिन भिनसर उगैत सूर्य के अर्थात दीनानाथ के अर्घ देने बाद चैती छठि सेहो एहि वर्ष के विधिवत रूप में संपन्न हैत। जनकपुर धाम के गंगासागर अरगाजासर में ई वर्ष सेहो धूमधाम के साथ चैती छठि भऽ रहल अछि। एहि बेर सेहो चैती छठि के लेल गंगासागर आ अरगजासर दुल्हिन जेहन सजायल गेलै तऽ चैती छठि केलासँ हरेक मनोकांक्षा पूरा हेबाक तथा छाला जन्य रोग कहियो नहि लागत जनविश्वास सेहो रहल अछि। मधेश में आइ हर्षोल्लास के साथ जुड़ शीतल पाबनि मनाओल गेल अछि। नव वर्ष के स्वागत में मिथिला सहित मधेश में प्रत्येक वर्ष वैशाख 2 गते के दिन जुड़ शीतल मनायल जाइत अछि। आइ के दिन भिनसरे सँ गाम घर में अपना सँ छोट के माथ पर जल थपथपा कऽ आशीर्वाद देबऽ चलन रहल अछि। माय बाबू, गुरु, मान्यजन एवं ज्येष्ठ सदस्य अपना सँ छोट के माथ पर जल राखि कऽ जल संचित करैत आशीर्वाद दैत पाबनि मनबऽ चलल रहल अछि। एहि वर्ष देल गेल जल सँ वर्ष भरि शीतलता, सुख, समृद्धि, शांति, दीर्घायु एवं उत्तरोत्तर प्रगति रहे बड़का सबक आशीर्वाद संगे ज्येष्ठ सदस्य सबसँ छोट के देल जाय वाला आशीर्वाद के सेहो जुड़ शीतल कहल जाइत अछि। आइ के दिन गाछी वृक्ष में सेहो पानि राखऽ संगे खेत बाड़ी में मलमज करब परंपरा रहल अछि। सूर्य के तापक्रम सँ आकुल व्याकुल मानव लगायत गाछ वृक्ष के शीतलता प्रदान करऽ ई पाबनि के मूल उद्देश्य रहल अछि। प्रतिनिधि सभा के चालू अधिवेशन 23 बेर बैसार कऽ कऽ अन्त्य कयल गेल अछि। रवि दिन बैसल प्रतिनिधि सभा के बैसार में संसद के तेसर अधिवेशन भेल काम कार्यवाही के संबंध में जानकारी करबै सभामुख देवराज घिमिरे 2080 साल माघ 22 गते सोम दिन प्रारंभ भ बैसाख 2 गते रवि दिन धरि जमा 70 दिन चालू अधिवेशन में 23 टा बैसार बैसल जानकारी करौने छनि। एहि अधिवेशन में राष्ट्रीय सभा में उत्पत्ति भेल 3 टा सरकारी आ एकटा गैर सरकारी विधेयक प्रतिनिधि सभा में प्राप्त भेल छल, जाहिमध्ये विद्युतीय व्यापार विधेयक 2080 ऊपर के सामान्य छलफल समाप्त भेलै तऽ बाकी 3 टा विधेयक सभा में प्रस्तुत भ चुकल सभामुख घिमिरे जानकारी करौने छथि। का काम कारबाहीको संक्षिप्त जानकारी। मान्य सदस्यहरू, प्रतिनिधि सभाको तेस्रो अधिवेशन 2080 साल माघ 22 गते सोमबार प्रारम्भ भई आज 2081 साल वैशाख 2 गते आइतबारसम्म जम्मा 70 दिन चालू रह्यो, जसमध्ये 23 दिनहरूमा 23 पटक बैठक बसी जम्मा 81 घण्टा 55 मिनट संसदीय काम कारबाहीमा व्यतीत भयो। 2 प्रतिनिधि सभा नियमावली 2079 को नियम 56 को उपनियम 5 को व्यवस्था बमोजिम मिति 2080 फागुन 6 गते र चैत्र 6 गते बैठकहरूमा सञ्चालन भएको प्रधानमन्त्रीसँग प्रत्यक्ष प्रश्नोत्तर सम्बन्धी कार्यक्रममा 26 जना मान्य सदस्यहरूले सोध्नुभएको प्रश्नको सम्माननीय प्रधानमन्त्री श्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डले जवाब दिनुभएको थियो। 3 सभा तेसर अधिवेशन के अंतिम बैसार में सभामुख घिमिरे कानून निर्माण जन सरोकार के मुद्दा मुखरित कर लगायत के कार्य में तुलनात्मक रूप में आगा एहिसँ पहिने अधिवेशन सबसँ तेसर अधिवेशन उपलब्धि पूर्ण रहल महसुस भेल जानकारी देने छलथि। तेमा तुलनात्मक रूपमा अघिल्ला अधिवेशनहरूभन्दा तेस्रो अधिवेशन उपलब्धिपूर्ण रहेको मैले महसुस गरेको छु, तर पर्याप्त भने हुन सकेन। राजनीतिक दलहरूबीचको उच्च समझदारी र विवेकपूर्ण निर्णयका कारण आगामी अधिवेशनहरू अझै प्रभावकारी र परिणाममुखी हुने मैले विश्वास लिएको छु। संसद में अभिव्यक्त आवाज के सही समय में संबोधन आ निष्कर्ष में ल जायल गेल त गरिमामय संस्था के महत्व आ समय के उचित सदुपयोग होब सकत हिनकर कहब सर। सभामुख घिमिरे संसद के तेसर अधिवेशन अन्त्य सम्बन्धी सूचना पढ़ कऽ समेत सुनौने छलनि। नेपाली कांग्रेस संसदीय दल के बैसार सहकारी प्रकरण में रहल गृहमंत्री रवि लामिछाने पर संसदीय छानबिन समिति गठन के मांग सम्बोधन करबाक सत्ता संसद अधिवेशन अन्त्य कऽ सरकार भागल निष्कर्ष निकाललक अछि। रवि दिन बैसल कांग्रेस संसदीय दल के बैसार से सरकार के बहाल वाला मंत्री सहकारी के रकम ठगी में संलग्न रहला से छानबिन कर प्रतिपक्ष उठेने मांग सम्बोधन करबाक सट्टा व्यवस्था कऽ सरकार जवाबदेहिता से भागल संगे ई गैर जिम्मेवारी पूर्वक प्रस्तुत रहल निष्कर्ष निकालि कऽ बैसार के बाद कांग्रेस सभामुख सचेतक रमेश लेखक जानकारी देलनि। ओ संसद में अपने सब सहकारी में बचत भेल रकम घिनामिना अपचलन दुरुपयोग आ ठगी रहल विषय उठबैत आयल आ सत्ता पक्ष के कतेको सांसद सब समेत विपक्षी के मांग में गंभीर होब सरकार के ध्यान आकर्षण करौने छल। घटनाले यस विषयलाई थप पुष्टि गरेको छ। आम नागरिकमा यदि मन्त्रीको संलग्नता थिएन भने किन छानबिन समिति गठन गर्न तर्सिनुपर्ने, किन सरकार सदनबाट भाग्नुपर्ने भन्ने विषय गम्भीरतापूर्वक उठेका छन्, जसमा सरकार अनुत्तरित छ। नेपाली काङ्ग्रेस संसदीय दलको यो बैठक सहकारी पीडितका पक्षमा, सहकारीको रकम ठगी गर्ने अपराधीका विरुद्धमा र विषयको स्वतन्त्र निष्पक्ष यस विषयको स्वतन्त्र निष्पक्ष र विश्वसनीय छानबिनको पक्षमा थप दृढतापूर्वक उभिरहने प्रतिबद्धता व्यक्त गर्दछ। 3. हाम्रो संसदीय अभ्यासमा सदनलाई कार्यबोध संसदीय बिजनेस सरकारले दिने हो। खास गरी विधायन कानुन निर्माणको विषयमा विधेयक प्रस्तुत गर्ने, यसमा सदनभित्र प्रभावकारी छलफल गराउने, दलहरूबीच वार्ता र संवाद गरी विधायनको कानुन निर्माण कार्यलाई निष्कर्षमा पुर्याउने जिम्मेवारी सरकारको हुन्छ। तर गत शुक्रदिन बैसल मन्त्री परिषद बैसार से रवि दिन मध्यरात 12 बजे से संसद के चालू अधिवेशन अन्त्य कर राष्ट्रपति समक्ष सिफारिस कयल गेल छल। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देवा देश के परिवर्तित व्यवस्था के मजबूत बनबैत आगा बढ़ो पर जोड़ देने छथि। पूर्व प्रधानमंत्री तथा संविधान सभा सदस्य स्वर्गीय सूर्य बहादुर थापा के नवम स्मृति दिवस के अवसर में रवि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में सभापति देवा देश के परिवर्तन के उल्टाव प्रयास भ रहल कहैत अखन व्यवस्था के मजबूत बनबैत सर्वस्वीकार्य बनाब जिक्र केलनि। राज्यतंत्र के हटाकर देश में गणतंत्र स्थापित केने बाद किछ व्यक्ति सब राजा आनब कहैत चलि रहल उल्लेख करैत देउवा राजा आनब बात संभव नहीं रहल धारणा सेहो रखलनि। सभापति देउवा दल सब बीच सहमति आ सहकार्य के साथ संविधान में देखल गेल कमी कमजोरी के सुधार कर जानकारी करौने छथि। उहाँले गर्दा पञ्चायत जित्यो। तर पछि उहाँलाई एकदम दुःख दियो कि अगाडि पछि थाहा पाउनु भयो कि गयो। त्यसै कारण चाहिँ अन्त्यमा बहुदलीय व्यवस्था बन्दै गएन, भन्दा सबैजना गए। अब त्यो राजा पनि मरे र छोरा छोरी सहित मरे। अर्को राजा आएपछि एकदम आउने पनि आइदिइसक्यो। वो देश के परिवर्तन में स्वर्गीय सूर्य बहादुर थापा खेलने भूमिका के चर्चा केने छलथि। उपप्रधान एवं गृहमन्त्री रवि लामिछाने सार्वजनिक यातायात के थप भर पर्दो आ दुर्घटना रहित बनाब विशेष ऑपरेशन सञ्चालन करब घोषणा केने छथि। रविदिन काठमाडौँ में उपत्यका ट्राफिक प्रहरी कार्यालय सुरु केने ट्राफिक सचेतना विशेष अभियान शुभारम्भ करैत लामिछाने आवश्यक संशोधन कर परल नीति नियम आ ऐन संशोधन करैत सार्वजनिक यातायात के थप भर पर्दो आ दुर्घटना रहित बनाब विशेष ऑपरेशन सञ्चालन कर घोषणा केलनि। संगे किछु परिवर्तन के शुरुआत समेत भ चुकल कहैत प्रविधि मैत्री ट्राफिक व्यवस्थापन में सरकार जोड़ द रहल जानकारी करौलनि। विगत में सड़क सुरक्षा कार्यदल तैयार केने प्रतिवेदन उपलब्ध कराब आग्रह करैत लामिछाने सड़क सुरक्षा सुधार के लेल अपने पूर्ण प्रतिबद्ध रहल जानकारी करौने छनि। सक्रियताका लागि र त्यो सक्रियताको निरन्तरताको पनि अपेक्षा गर्न चाहन्छु। र सडक यातायात सुधार कार्यदलको रिपोर्टको कुरा पनि आएको छ। त्यो रिपोर्ट मलाई जतिसक्दो छिटो उपलब्ध गराउनु भयो भने त्यसको कार्यान्वयनको अग्रपङ्क्तिमा म आफू अगाडि बढ्छु र सम्पूर्ण सङ्गठनलाई त्यसमा अगाडि लैजाने कुराको म प्रतिबद्धता देख्न चाहन्छु। यहाँ समस्या के छ भने यो राजनीति त हामीलाई छोडिदिनु नि, अरू सबैले किन गर्नु पऱ्यो? जसले जे गर्ने हो त्यसले त्यही गर्नु। राजनीति राजनीति गर्नलाई छोडिदिनु पऱ्यो। विद्यार्थीलाई पनि राजनीति गर्नु परेको छ, मजदुरलाई पनि राजनीति गर्नु परेको छ, व्यवसायीहरूलाई पनि राजनीति गर्नु परेको छ। यो सबैले राजनीति गर्दा जसले गर्ने हो त्यसको राजनीति खतम भयो। अब सडकमा जाम हटाउनु पर्ने कुराहरू आयो भने विभिन्न सङ्घ सङ्गठनका कुराहरू आउँछन्, त्यसमा एक ठाउँमा उभिने ठाउँ खडा होस्। म राजनीतिक दलका भातृ सङ्गठनका मेरो जनता जोगाउने कुरा हो, यो परिवारको सदस्य जोगाउने कुरा हो। सम्झनुहोस्, बेलुका सँगै खाना खाने ठाउँमा तपाईँको परिवारको एउटा मान्छे छैन भने तपाईँको परिवारमा कत्रो ठुलो विपद आइलाग्छ। अहिले ट्राफिकले स्ट्रिक्ट गर्यो, ए यति जाओ थोरै खाएर आउँदा पनि चेक गर्यो, यतिखेर पनि राति राति पनि बस्छ, केही गर्नै पाइँदैन भन्ने तपाईँलाई लाग्छ होला। हामीलाई तपाईँको चिन्ता छ, तपाईँको परिवारको चिन्ता छ, तपाईँको भविष्यको चिन्ता छ। हामी तपाईँलाई जोगाउनको लागि तपाईँलाई फाइन लगाउनु पर्छ भने फाइन लगाउँछौँ, तपाईँलाई स्ट्रिक्टली चेक गर्नुपर्छ भने पनि स्ट्रिक्टली चेक गराउँछौँ। कार्यक्रम में काठमाडौँ उपत्यका प्रहरी कार्यालय के प्रमुख प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक दीपक थापा उपत्यका के ट्रैफिक व्यवस्थापन और सार्वजनिक यातायात व्यवस्थापन में विशेष ध्यान दक कार्य शुरू कयल गेल जानकारी देने छलथि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली कांग्रेस सांसदीय मर्यादा में चल नहीं सकत आरोप लगौने अछि। रविदिन संसद भवन नयाँ बानेश्वर में संचारकर्मी सबसँग बातचीत करैत ओली कांग्रेस पित्त स जे भेल वैह बाजि रहल आ सांसदीय मर्यादा में चल ही नहीं सकत आरोप लगौलनि। सहमति के साथ आगा बढ़ एमाले समन्वयकारी काज केने कहैत कांग्रेस तर्क में आब नहीं सकल जानकारी देने सहित जनता के नाम लऽ कऽ कांग्रेस संसद में अपन कुंठा राख काज केने कहैत ओली उत्तेजना नहि भऽ कऽ संयमित ढंगसँ विधि अनुसार समाधान खोज जोड़ देने सहित ओ कांग्रेस के विरोध के कारण नहि भऽ कऽ बजट तैयारी के लेल अखन के अधिवेशन अन्त्य कयल गेल सेहो जानकारी देने सहित। त्यो सुरु हुनैपर्छ, 15 दिनको ग्याप राख्नै पर्छ कम्तीकम। गर्दा वैशाखको 15, 17, 17, 18, 20 यसै जाने भयो। त्यसो गरेर यो समयको हिसाबले पनि अलिकति ग्याप राखेर अर्को बैठक, त्यो त जेठ 15 गते त फेरि कुनै अलमल बिना बजेट प्रस्तुत गर्नुपर्छ। यो विधेयक अधिवेशन अगाडि वित्तीय कार्यक्रम पास गर्नुपर्छ। त्यसो गरेर अब कङ्ग्रेसले आक्रोश विधानले जे पाए त्यही बोलिराखेको छ क्या, यस्तो गर्नु हुँदैन। संसदीय प्रणालीलाई प्रणालीको रूपमा हामीले रक्षा गर्नुपर्छ। त्यसका नर्म्स भ्यालुज कसरी अगाडि बढ्ने भन्ने कुरा, त्यसको एउटा सीमा हुन्छ मर्यादाको, कसरी चल्ने चलाउने भन्ने कुरा। त्यसमा अब हाम्रा पुराना यति अनुभवहरू लिएर चल्नु परेन। समन्वयकारी गरिराखेका छन् तर उहाँहरू तर्कमा आउनुहुन्न, हेपी जिद्दीमा जानुहुन्छ। त्यो अलिकति तरिका उहाँहरूले सच्याउँछ। मैले बजट अधिवेशन के लेल 15 दिन के गैप राखा पड़ा आ जेठ 15 में बजट आना पड़ संवैधानिक व्यवस्था के बुझ पड़त हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। बॉलीवुड अभिनेता सलमान खान के मुंबई स्थित घर बाहर रवि दिन भिनसर फायरिंग भेल अछि। भारतीय समाचार माध्यम के अनुसार बांद्रा स्थित गैलेक्सी अपार्टमेंट अगाडि भिनसर 5 बजे this 2 motorcycle में सवार व्यक्ति 4 राउंड फायर केने छल। घटना बाद घर के सुरक्षा समेत बढ़ायल गेल अछि। मुंबई प्रहरी के अपराध शाखा के अधिकारी अनुसंधान के लेल एतय पुगल अछि त गोलाबारी भेल समय सलमान घर में रहल छल। हिनका एहिसँ पहिने लॉरेंस बिश्नोई गोल्डी ब्रा गिरोह से जान मार धमकी समेत देल गेल छल। घटना के खबर भेटल संगे मुंबई पुलिस अपराध शाखा आ फोरेंसिक विशेषज्ञ के टोली पहुँचल अछि। सलमान के घर बाहर सुरक्षा समेत बढ़ायल गेल अछि। आक्रमणकारी के पहचान कर नजदीकी के सीसीटीवी फुटेज सेहो चेक जाँच भऽ रहल अछि। प्रहरी शंकास्पद संग पूछताछ कऽ रहल अछि त फोरेंसिक टोली बालकोनी में गोली के निशान भेटल जानकारी देलक अछि। अखन धरि 2 गोली के निशान भेटल अछि त एकटा बाहर देवाल में आ दोसर बालकोनी के देवाल में भेटल अछि। ई मामला में मुंबई प्रहरी गैलेक्सी अपार्टमेंट के 4 गोटे चौकीदार के बयान रिकॉर्ड सेहो केने जे घटना के समय में एतय उपस्थित रहल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कुल 10 समाचार लग उपस्थित बेटा करब तखन के लेल हम सपना बेदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।